कनिया, कनिया छा ला तरकारी। ए कनिया वाला हम नहीं सुधार छियै ला। हाँ छे ते छियै। ई जते कनिया के हाथ में तरकारी। के हाथ में केना देबो, केना बजै छी हाँ? ला ला जा कर लगा भनसा आलू मटर के कली है आ कोबी धऽ दियो हखन का। आ नहीं कनिया हे, सुनो ना कनिया। आये हमरा कहबी हम ओकरा कहि देबै नै। कहलो कनिया कनिया केने छियै। देखी तऽ। तऽ कह ना हमरा कथी कहै छियै। सुखले वाला बनेती कनी बुझौटे वाला उरो पानी धऽ दैत रहै। सुखले वाला बना दियो कनिया, पानी नै दियो दालि कऽ दियो जा। आ कनिया ओ भंटा होते, भंटा में लेने छी चटनी। नहीं है भंटा। ले लिया, देखी चटनी करेला छलिए मन। देखी कुत्ता कहि का तोर बहू हम छी तो हमरो कहि सकै छी नै, फला चीज खायब चिल्ला चीज खायब। केना हम बजै छी कनी। देखी तऽ। चल चल हे कते कनिया जा, जा, जल्दी कर बना ले। पढ़ाई। भूखाइले रहै छी भोरे भोरे आँय, अखनी नवा नहि बाजल है आ भूख चापि देलकै एकरा। सुखे बनाबऽ तऽ तेल वाला बनाबऽ तऽ पानि वाला बनाबऽ। हमरा टेंशन अब छौड़ा रहल तऽ अर्जुन माय एते आ फेर खोखी हेतै अर्जुन कनिया अपना पर। बौआ कहि सकै। तऽ पिताइत रही कनिया पर तऽ हमरा नहि नीक लगै। कोन फुट्टा तू ओहि घर में बाबो के गाछ में चन चन उड़ी है बस सीधे। सार पर मोबाइल में फोन अबै। 2 दिन अब बहरे निकल जाबे मोबाइल बंद कर के। ए। अरे, ए छोड़ ना। देखी मन में हां। भाई, कथी भेलौ जकर? कथी भेलै? जेना फर्स्ट टाइम मिलला है। तो वो ना कहूं पकड़ल के पकड़ा जे कोन की बात हौ से? देखला सुहर दे मुहे हम ढौआ द दा, नहीं तन बाद में बात ठीक नहीं होतो। ए, ए, तोहर पैसा हम बुरा लेबो रो। आय हमरा में काम करने छे तो पैसा होते तब ने तोरा देबा। रोय त हम जहिया बूढ़ होबे तहिया हमर पोता पोती के दिया जेबा कि टाइम पर तू पैसा देबा। रे अखन हम पैसा के जोगार में निकलल छी, जखने जोगार होती त तोरा लायल के पटक देबो। तो भाई पैसा पटकिया तू बाद में, पहले तोरा पटक। रे जेबी में कला हाथ धर चला। हां ढौआ नहीं हो तोरा ला? नहीं, एको गो रुपया नहीं है। तो ढौआ नहीं हो त घंटा ला नहीं जेबी चेक कर दे छ। ओना नहीं कर दे, तेरा यहाँ हाथ दे छी रहो। हैं? हाथ है तो देखी पाछा में हाथ नहीं घुसियो, नहीं तो गर्दनिया दिया लगबो हम जे कह दे छियो। पाछा में कथी हो से? है पैसा लेकिन विशेष नहीं है। देखियो। है, देखी तो दिखाई दे छियो। देखा दे छियो ले। जैसा पीछे से हम नहीं बुझ। पहला हाथ धरे छ, तरी। रे देखा दे छियो, देखा दे छियो। रे देखा दे, छोड़ ना। छोड़ा, नहीं, नहीं, छोड़ा पहले। रुक, हम देखा दे छियो अपने। छोड़ा, फाड़ देवा। देखी ला। रे बी, तोरा कते कहलियो बेसी नहीं है, से 50 नमरी तमरी उहे होते। रुका था। रे। 1 2 3 4। बात बुझ ना। 5.5। तू काम जे करने छी तो ओतबे से नहीं होतो। 800 रुपया हो। 4200 रुपया तोरा पर रह गेलो। हमरा कह नहीं पड़े, तू हमरा the दिया जत से तोरा जोगाड़ कर। रे भाड़ा के लागी छली रखने ला ना कैला ओना अथी करे छ तो। हम नहीं जाने छी। हमरा घर में नून तेल नहीं झुरैया, हमर बहू रुसलिया, हमर बहू के हमर भैया तरकारी आन के दै है। और ऊ पैसा आ तोरा मजाक लगियो। रे देबौ तोरा एक मुष्टे पैसा देबौ, लेकिन जाइ छी जोगाड़ कर ला पैसा ही। दिमाग खराब क देने है। तखिनता से कहै छियो कि पैसा राख ले छियो, ओते पैसा बाद में the दिया। रे कथी लगा हम जइबे आ लिए हे देबौ थुक लगा के गइन का लिए सार कहीं के। देखै छी खाना खिया देलकै आ पानी देलकै एक लोटा। लवली कतौ उड़ि गेलै। 1 मिनट घर में रहै तब न कहू। अब केकरा कहियै? कनिया के कहियै। कनिया घर में आदमी के नहीं कहबी तो बैल के कहबी हमरा ला दे पानी, हमरा कल पर जात में बड़ कनिया छा। कैला हल्ला करी, कथी भेलै? खाय ला दे लागा, पानी देबे नहीं के लागा। हिनके तो आदत है खाय टाइम में पानी नहीं पिए के। कनिया कहले 10-15 मिनट खेलो भ गेलै ने, आ तरकारी एते झसगर छलै, एते करगर छलै जे प्याज तराक सिना लागि गेल है। जा करी लेने आब गरम पानी। एना कहती ना जाइ छी तऽ पानी आनि दै छी। तऽ लोटा ला ना तऽ खलिए जाइ छा। नहि, कल पर है लोटा, जाइ छी आनि दै छी। कनि लाबऽ कनि बढ़िया से चला के। हमरे सब पानी पानी में गेलै, कनिया कतऽ गेला कतऽ गेला, दीदी की जाने गेलै कतऽ भागि जाइ है। लेथिन भैया पानी। कन्या एना कैला लोटा के पटकै छह आँय? कैला हम पितेबै से नौकरानी तऽ छीते छी हम घर के। तोरी के ताहि दुआरे हमर मौगी कहैत रहे कनियाके बेसी टोक टाक नहि करी, नहि बजबी, केना पीबी पानी। जाइ छी अपनेसँ चला कऽ पी लेला। लेकिन अर्जुन के बो के बोली एते कारा होते से हम नहि बुझने छलियै। बाप कहै जे हाथ से साथ नहि लेती 800 रुपया तऽ ओहो नहि देते। रहि गेलै बात 4200 के, से तऽ हम डमरू के बाबो से लऽ लेबै। घर खुले मौगी कतऽ है? सुखटीपुर वालिया, सुखटीपुर वालिया कतऽ सुखा गेलै? भैया है आओ ना घर में। भैया कहाँ है? वही ला ना भैया अभी बैठल छलियै, अभी तऽ पानि मांगि के पिलकै। कान में रुइया छलू ठोसने। हमरा कुछो नहि भेल। बैसू आइया, बैसू। नहि छिछलै है। नीमन से बैठू ना, छिछलै है। आ ये पैसा मांग गेल छलै से पैसा देलक? भाई कते पैसा पैसा करै छी, आ अहाँके हाथो भरि जायत। हाथ लाउ, लू। आगे आधा किलो पैसा आयबू। आ ये आधा किलो पैसा है? बहु के लोग 500 1000 रुपया दै है कि खुदरा हमरा थमा देली? खुदरा ठीक रहत, बौआइ नहीं पड़त। सीधा खुदरा मुँह पर मारू सामान लू, मुँह पर मारू सामान लू। ई खुदरा पैसा लऽ के हम कथी करबै? हैं? कथी करबै? सामान नहीं कुछ करब तऽ लाउ राखि। है सुनू ना, ओना केला कहै छी, एहिमे कते पैसा है से कहू हमरा। एहिमे 500 प्लस 300, 800 रुपया है। अहाँके जे करऽ के से करू। हमरा कहने छलियै अहाँ 5000 रुपया आनि के देबै, आ ई हमरा खुदरा हाथमे थमाबै छी। लू इधर ई पैसा हाथमे। हमरा अहाँ कथी कहने छली? रे बाबा, ये कहने छली कि 5000 रुपया आनि के दै छी, तू सार नहीं दै छलै। वो कते मांग चांग के गोर हाथ लागि के जेब में से छीन के 800 रुपया ले लिअ। तऽ से सब हम नहि बुझै छी, बुझली ने? हमरा कहने छलै 5000 रुपया आनि के हमरा देब तऽ ठीक है। हमरा 500 रुपया हमरा चाही, तबे कोनो बात होत। कतऽ से आनि के दू हम 5000 रुपया अहाँके? जतऽ से आनि के दू, हमरा दिमाग खराब नहि करू बेसी, बुझली ने? एक तऽ भैया आके माथा खराब कैले हबे। भैया कथी कहलक भैया? घर में रहै छी तऽ चैन से सुतऽ नहि दै हब, भरि दिन कर कर करैत रहै हब। कर कर करैत रहे। तऽ अहाँ तऽ चलि जाइ छी काम में, हम रहै छी घर में, नहि हम झेलै छी सब। तऽ भैया है तऽ कोनो चीज कहिए दे तऽ कथी भऽ गेलै? भौजी नहि रहैत होतै तब ने अहाँके कहैत होत। भौजी भौजी तऽ रहे घर में मोबाइल चलबैत रही हब, टिकटॉक देखैत रही भरि दिन घर में। एहिके मतलब भौजी भैया के सामने में रही तब भौजी के नहीं कहैत रही है? नहीं। ठीके है, ई बात अहाँके सही है। एहिमे भैया के गलती है। लोग सब तऽ अपना भावो के छाँवो में नहीं चलैत रही है, आ ई अहाँके एते कर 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 बजाबैत रही है, ई गलत बात है, बहुत गलत बात है। आ आबऽ दियौ भैया के। कतऽ गेलियै? गेल होतै खेत दिसन रे, कतऽ गेल होतै? छोड़बी नहीं आई हम। फेर अतै तऽ फेर हमरा कहतै कनिया कनिया पानी लाबऽ ने। कोनो जरूरी नहीं है, एकटा टहल नहीं करे कि ओहि सार के नहीं ओहि सार बेटी के। अहाँ बोलै छी से है, बुझली ने? लेकिन मुंह पर तऽ अहाँके बोली फूटै ना हबऽ। आइ फूटतै, आइ बोलियो फूटतै आ ओहि सार के हाथो टूटतै। अहाँ ओते टेंशन नहीं करू। चलू, खाना बनेने छी कि नहीं? हाँ, बनेने छी खाना। खैलके भैया? खा लेलकै भैया, खा लेलकै। परसू हमरा ला, हम हाथ धो के अबै छी। होते आब हम ताले खाना लगबै छी। देखै छी हे, जमे हमरा गाछी में का भंटा सभे सौतीन सब तोड़ तोड़ के ल जाय हब। देख जे ले लिए त दिना मूड़ी मसोड़ देबे हम बेट खौकी सबके। हम ओते मेहनत करे छी हमर भंटा फर आय, आ सब चुपे चुपे एक भोरे आके तोड़ के ल जाय हब। एक त ई कीड़ा जान मारे देखै छी पूरा भंटा के खा गेल है, आ ई सौतीन सब बात नहीं बुझै हब, दिमाग चाट के धऽ लै हब। अपना बाड़ी में उपजाइत से नहीं होया बेटवा डाही सबके सौतीन सबके। जाइ छियै दवाई छीट देबै तऽ कीड़ा से तऽ बचल रहतै कि नहि भंटा, आ सभे में हम करेंट बिछा देबै, सौतीन सब दखिन दे पटपटा देती सीधे। है ओइमे। ये एकरा पटपटाबै छी। धंगाई। हाँ धंगाई। पटपटाबै छियै बेटवा डाही सबके अपना घर में लुटे छुछी लागि गेल है हमरा भंटा बाड़ी में से भंटा तोड़ के ल जाय हबा। चोरबा वाला के चोरबा दही ना। हे मेहनत के दिन कर छी कोई फुट्टा आय। तो हम मेहनत करबे करबे आ चोरबा वाला सब दिन चोरेबते रहते तो हम नहीं गाड़ पड़बे तो दोसर तो गाड़ पड़बे करते ना। बजर खसवा पहले फोन से फुर्सत क ले अपन बुझले। भैया आइ गे। भैया हो जखनी तखनी भैया फोन करी हो। हो भैया भंटाबारी में छी ले काट देलकै। काट देलकै भने काट। गे सुन न कथी कहै छियौ। हे अर्जुन के कन्या नै। हां। हमरा पानी दिए लोग। हां। अंगना में लोटा पटक देलकै। पटक देलकै? हां कहे लुथ पानी। है? हां। कहियो ना नहीं देखलियै हम कन्या के। कही अपन क्रिया है त अहाँ से छुएते अहाँ भैंसुर होबे ने ओहि दुआरे पानी पटक के देने होत। वाह छुएती कहाँ छुएती त कहीं हटा के देते ने किसी दे पटक देलकै अंगना में हमरा आँख के सामने में। अहाँ के आँख के सामने में पटक देलक? हाँ हाँ। तो कोनो बात के होते मन में दुख दुख लागल। तो अब हमने टोकता करबी सीधा बात। त अहाँ के के कहैया बजबा लागी? नहीं नहीं कहिया हम खाली से कन्या के बजाबा लागी। देखी त अपने तू कहैत रहै छी कोनो टहल करक होती त कन्या के कहि देबे त। भ गेली बात खत्म करू बुझलियै। मौगी जी का चुगली लारत ने फिरू हम जेबे घरे त पूछबे कन्या के एक बेरी। ले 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 कहीं का आय, सुनो ना। धनिया उखाइ ला। इस भगवान दवाई के इनका ल ले भंटा के छीट देबे देखै छी जम्मे की सारू भंटा कोकरी आ गेलै जारे में। भंटा अपने छै भंटा जी का सब बुझै छी भंटो के भंटा बना देबी। देखी ना फोन पर फोन अभी सब मोबाइल में। हां जो। हम अबै छियौ। बजत खसा चार चार गो मोबाइले बोकी हब घर में खाए के अथी नहीं हब आ मोबाइल चार गो बोकते या दवाई लइए लेब। कनिका कमे मिरचाई दियौ ना हमरा करू पसंद नहीं है। अहाँ के पसंद से हमरा नहीं मतलब है बुझली नहीं करू झरू हमरा निक लगी हब। भाई 1 किलो तेजा मिरचाई रगड़ न ले मुंह में शौक होता तो अबै छी हम कनी। जखनी अबै तखनी कर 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 यहाँ के ऊपर से। ऐ, दिमाग खराब। रुकू ता। कथी? हम ही पूछै छियै कि अहाँ दुनू प्राणी के मन में की है? कैला हमरा मन में कथी? हम हमर घर वाली घर के नौकर है। है? ओना के बचियै? हम है। कहली नौकर है। ओना हम बजै छियै कि ओना अहाँ के घर वाला करी है। ए हमर घर वाला कनिका ओकरा पानि लागे अढ़ा देलकै तो नौकर भऽ गेलै। हैं? ए आ आब अहाँ बुझियो गेली पाइने लागी कही एकेटा काम कहै भरि दिन में कहाँ 75 बाजी बोलबी है आ सुतल रही त कहाँ कर कर करैत रही है। ई कोन तरीका है कहू त? भावो के लोग टोकी है। आइए टोकी है से कहू ना। नहीं टोकी हम कहलिए टोकी है मान के चलू हम घर में नहीं रहै छी हम चलि जाइ छी खेत बन कोनो काम काज में त कनिया रहै त हल्ले क देलकै त की भ गेलै ओकरा देह में त नहीं भीड़ गेलै है ना देह में भीड़ी तब छुआई बोली से नहीं छुआई। हाँ त स्टाफ राख लू लेकिन हमर घर वाली है घर के स्टाफ नहीं बनक चाही। आइए एना जे औरी देखबै छी लाज नहीं होइया आँय? लाज केला होतै? आके वो काम क देलक त स्टाफ भ गेलै। आ यहाँ हमर काम केने छियै आँय? गमाइ गे केने खरे खरे गाय खाइ छी आँय? नहीं कहने छी कुमार जब रही त जींस नहीं खींचने छी कि वेस्ट नहीं खींचने छी कि नहा नहीं देने छी कि कथी नहीं कहने छी। आ त ई जींस रही एक दिन खींच देने त आके बहिन रह पोटा पोछ देने ताई से। ई? हाँ, आब न भेलै हमर घरवला आब उखड़लै एते दिन से त हमरा नौकरानी बना के रखने छलै घर में। ये चुपू एक दिन पोटा पोछ देलक त से बात अहाँ घोसै छी आँय? आ कते दिन अहाँके कपड़ा धोने छी कते दिन खाय ला देने छी? हाँ हम ओते बात नहीं जान छी। आई अभी सरवा हमर भैया। हाँ। तब केना ने भीन होइ छी से देखे लै छी हम। अच्छा बहु अइला पर आई बहु के बात को अहाँ भीन होय के बात करै छी कते दिन भेल के बियाह केले यार? हम त कहै छी घर में एते काम करेबे करिए घर वालिए बना लो। हे ओहन बात नहीं बाजू भावा भसुर के ओहन बच्ची से पाप लागत बुझली कि ना? पाप लगते हमरा कि भैया के? भैया के कथी के हल्ला होई एते? वाह एको थप्पड़ आइ तक हम नहीं मारने छली अभी तक दल के धक्का मार के सीधे। है है भौजी कहाँ धक्का मारल के कनका धरफड़ा गेली ए, चुप हो देखा दू दोदरा हाथ फूल गेल पातर है त कथी बुझी सीधे सट दबर दाइ गेल। पातर पातर नहीं करिए ना। कहला होते जोर सब बजी छच्चर चर आई गांव के लोग सुनते कथी कहते ओते दिन से बोलियो नहीं सुनने छली आई कर कर बजी कनिया। देखली कि ने पहले काम करे छलिए त नहीं बोली छली ओते आब देखियो भ गेलै। ए मौगी के मुंह में बड़ लस्सी है बड़ मीठ मीठ बोली बात बोल के हमरा पतिया दैया हम एकरा बात पतियाए वाला नहीं छी। भैया के आबऽ दियौ आई घर के बीचे बीचे काट के हो या फाड़ के आधा आधा करेबे करबे। चल केहन भ गेलियै अर्जुन ये अच्छा चल जे नहीं कराबे से तू कराबै चाहे। कनिका कोनो काम अढ़ा दै छौ मर्दबा तै ला सिक्का पर चढ़ा देलकै अर्जुनमा के भिन होय वाला बात अर्जुनमा आब करही के इहो मर्दबा अभी तक हम देखबै छी कैला अढ़ा दे के बहू के केना गेलियै सार खाए है अर्जुन मा पैसा तीर छी हम सार हमरा सन भाई कतऽ भेटतै ओकरा हौ। सार ए कथी भेलौ ई सब छोड़ा हो तोरा मन में कथी चलै छौ हौ आय तोरा मन में चलियो कथी रे हमरा मन में ये चलल कि तोरा पर एक आदमी बज नहीं छलौ ढोआ लेने छली तऽ ओकरे ढोआ देली आ तुरंत एली आ आब ओते मीठ मीठ बोली बोल के हमरा झांसा में नहीं पारा उधारी छली खैने कह देलो हाँ दे देली वा पक्का दे देलो ने पक्का अखने देली वा हाँ तो वो बात सब छोड़ा चल घरे चल कतऽ घरे चल कथी रे कैला ना हमरा पर दांत पीसे कथी भेलै तोरा कथी भेलैया तोरा से हमरा आब कोनो मतलब नहीं हो तोहर नियत पूरा खराब हो रे कथी बजै छै तू तोरा दिमाग नहीं हौ दिमाग हमरा है चुपचाप एहि चौरी में हल्ला नहीं कर घरे चल हमरा घर फाट कर रखिए घर फाट कथी मेथी कहै छियो भिन होबे तऽ सुना नहीं है कैला ओ तऽ ते बने बजै छै रे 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 जे घटे ओ घर नहीं है तोरा लग नहीं रहे ओ ढौआ तऽ हम घरमे तऽ तब तरकारी लबे करै छियै आय तोरा देबे करै छियौ 500 1000 तोर हाँ। काटि दे सब चीज हमही देखै छियौ तऽ तू भिन होबे कैला कथी तोरा हम कमी कऽ देलियौ तोरा कोनो मकसद हो तभी ते तू कोनो चीज सब आनि के दै छा ओना फ्री में अखिनता लोकल कतरो नहीं बोखारो नहीं दै बुझला चलो चुपचाप रे तू आर नीक रहबे तू दुनू प्राणी नीक रहबे हंसी खेलैत रहबे हम ओहि लागी ने हमरो परिवार के दे भाई बाप ते करबे नहीं कैला कभैया करे चला जना हम गधा रही तऽ ठीक है ठीक है तू चल तू चल चल हम अयली तू चल हम अयली चल ना चल ना अयली अयली छाड़ा के मन में की चले हे कथी बनबै छौ कनिया चाव चाव बनबै छियै तऽ भैया नहि खैतो न सब वहाँ जा भैया ले बनले नहीं है ए हमरा की मालूम भैया चाव से खैते बनाबऽ बनाबऽ नहि खैतो उघार हो ना हो तब अथी भऽ गेल तऽ झपलियै देखियौ ने देखै छियै कहाँ भेलै अभी नहि भेलै ने रह दहो ने वहाँ ने बिगड़ि जैतो ओने रह दहो बिगड़ि जैतो अखन देखलियै अयबो नहि केलै कतऽ गेलै नहि गेलै रोटी तोटी पका देबै ओकरा लागी चावता चावता ओ नहि खाइ अर्जुना कतऽ गेलो की जाने गेलै कतऽ गेलै नहि गेलै से हमरा की मालूम ए नहि छौ मालूम हुआ जल्दी बनाबऽ चाव चाव हमहूँ खायब आ जायब कनिका हाट पे आइ ये दीदी अहूँके लागि नहि बनेलियै हम हमरो लागी नहि बने लागत तऽ बनबै छै केकरा लागी हमर घरवाला कहल कि भीने होबै तऽ ओहि दुआरे अपने दुनू पर लग बनेलियै ए भीने होय वाला बात ठीक है के तोरा सबके समझाबे जाहि दिना बुझैतो अपना पड़तो ने ताहि दिन बुझियो बनाब आ खा हमरा कैला रह दुश्मन ताहि दिन बुझि लेबै सीख लेबै सब चीज एते ने काम करऽ पड़ियो जे थाकि जाइ छी अरे बाप रे हैं? ए सार सबके कहैत रहै छी रे काँटी बढ़िया जिका ठोक जे तऽ केना हिले है आ बढ़िया पलाई के धऽ देने है सर हमर स्टाफ सब पागल नहीं है महा पागल है अब अपने से एकरा ठोकऽ पड़तै टाइट करऽ पड़तै धोखा से कहूँ एहि पर बैठा गेल तऽ डरे टूटि जाय या नीचे में बैठ रहै छी आराम करै छी आ कनी काल में खाना पका लेबै ओ डमरू कतऽ छलहो ए गेल छल खेत लग बहुत टाइम से खोज छलियै कनिका सेटिंग छलै ठोकबऽ के ए चलो ने ओहिया कते रुपैआ लेबह नहि लेबह ओहिया तब ने व्यवस्था करबै ए आ वो तऽ नफबै जोखबै तब ने पैसा के बात कहबो तऽ चलो ने तब कते रुपैआ लेबह ए विदेश से आयल छ पैसा के गर्मी छ नहि तऽ लेबह दादा, दादा, 2 लाख एडवांस लेबह तऽ बोलह कहै छै दै छियै एडवांस ए नहीं दा अखन नब्बो जोखबो नहीं होइया तब दिहा हमरा। अच्छा चल तऽ चल चल ओहिया नपिया जोखिया तबे लिया जा हम अइबो ल तऽ फेर बात नहि बदलिया अयबे करिया साँझ में होतै होतै जल्दी अबिहा हम अच्छा। घर ही रहब आ जा ना घरिये रहिया ल तऽ ल तब हम खानो पकबै छी डमरू हो जे पेट गुरगुराय लागल आब कनि आराम कऽ लै छी सुरेश कहने छलै सेटिंग दिया जयबै आ सेटिंग के बात विचार करबै ओकरा लग कनि हो डमरू ए हाँ रूपचंद कथी भेलौ देखा हम घरे में पुगली अखनी। हाँ। आ दौड़ल हम तोरा ले लिया। कैला? आयो हमर भाई भीन होई के बात करे है। भीन भीन होई के? हाँ, कतौ हाथ उत मारने चोरी तोरी के नहीं, बेसी पैसा कतौ थकिए नहीं किए। हे हमरा में कते दिना काम करने हो बुझले। हाँ। ओहि दिना घेर के हमरा जेबी में से 800 रुपया लऽ के भागि गेलै। आई हो तो ओकरा लग नहीं रुपया है, नहीं ओहि सार लग कछु है, देखै छी अजरा पजरा नहीं ससुरारि के ओते धन है ओकरा लग नहीं कुछो, आ हमरा लग पूरे तेबरे में बजले ग बुझल कि हमरा घर के फाटक है बोलू भीन हो वाला। हाँ आप कहत हमरा घर में कथी है जे पेनी ओरी चीज से है घर है कथू। ए उ सार ओने बजे ओकरा खाए के लागी पैसा कौड़ी आयल नहीं है तऽ कतऽ से भीन होतै उ। अच्छा ओना हम ओकरा समझेबै, भेटतै ने। हाँ। या पैसा मांगे एतै तऽ कहबै। समझै है। ओकर बहुओ तते तेवर में रहे, पानियो मंगै छै तऽ पटैके के दै है। ते ओकरा हम बढ़िया बढ़िया बात कहबै रे, रामसन भाई हो है ना, बढ़िया ओहन बना करबे, ओहन कर्म करबे, भिन भिनाव जखन जे करबे गाँव में हुइस देतौ। तऽ नहीं होता है से कहता आँय। हम कथी कहै छी, तू नहीं कमाइ छै, नहीं छै विदेश, अखनी विदेश के लगे नहीं रहे, नहीं जाइ सकै छै, तोरा लग धरा दै छै कतौ तऽ सार के काम नहीं दै है उहे तऽ हैं, आ तोरा लग धरा देने छी, लेकिन तैयो सार भाई नहीं पकड़े। ओकरा समझेबै आ सुरेश आयल छलै। हाँ। ठिका दिया। हाँ। तऽ ओकरा में 1 महीना 2 महीना काम करऽ पड़तै। हेतै भैया, हे कोनो विधि तू 2-4 महीना तू इंगेज कर एना अपना में, आ तकर बाद सार के हम पासपोर्ट लगा के विदेश पठा देबै। होतै होतै। ओकर बहू कतबो च्या च्या बजतै तऽ ओकर बहू बजते रहतै, ओकरा बहू के बात पर हम पड़बे नहीं करबै बुझला, आ हम भिन भिनाव जोइला बाते नहीं करबै। अच्छा होतै ले, हेतै ना ले जो हमहूँ जाइ छी कनि ओकरा ओइया ले। आ काम में लैए जे छड़ा के तऽ काम में नहीं रहतै तऽ ओकर मन बौएबे करतै। अच्छा ले ना, भेटतै नहीं तऽ हम कहबै, निक निक बात कहबै ले जो बढ़िया जाइ छी। होतै। सार के किसी भी हालत में हम भिन्न होबे तऽ होबे। सारा खिनता जे कमाइ छी हम अपना घर वाली के ऐश मौज नहीं कराबू तऽ नौकरी खटबाबू, तैला बाजू तऽ हम दुनू प्राणी खराब बोलू कैला बजैया। सार बैठला से काम नहीं चले वाला। ए अर्जुन कथी कतऽ जाइ छी? मर जैबा। दिमाग गड़बड़ भऽ गेलौ तोरा। है कथी भेलो कह ना, गड़बड़ भेलै चाहे कुछो। अरे भिन भिनाउज के बात केला कर छी घरे? आई हो भिन भिनाउज होबे हम तऽ तोरा केला छाती फटी हो। हमरा नहीं छाती फटैया तो नहीं नहीं एगो बात कह तऽ अखन तो कामो धंधा नहीं करै छी। हाँ। आँय आ कते नीक तोहर कते स्वभाव हो रूपचन के। आँय कथी तकै छी चोर जी का हमरा बता के कथी कहै छी तोरा? हम काम काज नहीं करै छी तऽ ई ठेला लग के तोरा बाप के मुड़िया न जाइ छियो। काम धंधा करै छै बढ़िया बात है, आ घर में जे भिन भिनाउज वाला बात जे करै छी ई बात हमरा बढ़िया नहीं बुझाइ हो। नहीं हमरा तू टाइम पर ढवा नहीं बुझ दै छा तऽ हमरा बढ़िया बुझाइ है, नहीं बुझाइ नहीं तो तेहने तोरा बढ़िया बुझाओ चाहे नहीं बुझाओ, हमरा आबै से मतलब नहीं। हटा नहीं बात बुझली तो हमार रे आ ठोक देबो मार दे। आ काम में है कहबो नहीं करबो काम में जब बुझ जो नहीं बात बुझल। देखै छी कते समझैलियै छड़ा के, हमर कहल मानलक है सार भाई के कहल नहीं मानी तऽ हमर कहल केना मानती पागल। अर्जुन कहाँ है कोई? रूपचंद कनिया कोई ना है, कतऽ सब चलि गेलै? देखी तऽ गोर दुखाइया बौआ रे। चल ले। हाँ ला आई गई बैठा वाला केला किन ले लिया रे, तू तोरे सुनला किन ले लिया वा ले। आगे हम तो कहलियो बुझाइ ओन रे मरि जेबे रे। केहन बात बजै छै तोरा सन सन छौड़ा तऽ ओया दौड़े आ तोरा कहली चल बेटा तऽ नहीं जाबे नहीं जाबे, बहू के आगू पाछू करैत रह। गे बहू के आगा पाछा नहीं करतो तोरा आगा पाछा करू गे। सुन कथी कहै छु बैठ पहिने ले बैठ। अबिते एली तऽ तू राम कहानी कह। देख तू हमरा में रहबे कि भैया में रहबे सोच के कह हमरा। कथी बजै छै भैया में रहू कि तोरा में रहू? जे बजै छियो ठीके बजै छियो। देख भैया में अगर रहबे तऽ भोर साँझ जे मारतौ तऽ फेर उ हमरा नहीं कहिए, आ हमरा में रहबे तऽ खानो मिलतौ सब चीज पूर्ति होतौ। हे भगवान तू समझ नहीं आबैया हम अबिते ने कुछो जानै छी ने सुनै छी तू अबिते ले तऽ हमरा मे रहबै कथी भीन भऽ गेलै तू सबसे भीन होबै तू जे गेले महाकुंभ 7 दिन ला। 7 दिन में महाभारत भऽ गेलियै घरे में। तो झगड़ा कैलिए भैया से? हम कैला करबै? भैया केलको हमरा से। रे रूपचनमा, कहियो नहीं झगड़ा करऽ वाला होतो से कहि दै छियौ। ठीके हो, तू कह ना, हमरा में रहबे कि भैया में रहबे? पहिने हमरा कनिका आराम करऽ दे, तब हम डिसीजन लेबो। हाँ, तऽ आराम कर ले, डिसीजन हमरा जल्दी चाहिए। जे जे बहू कहै छौ ने तऽ बहू के तू बात कर छै, बहू के गुलामी करैत रहतो सट घर ले। तोरा में हम नहीं रहल छी, जे जे कहबे से से करबो। नहीं रहबे ना, ये सुन के छलिए। बेसी नहीं बोल, हमरा जल्दी डिसीजन दे, हमरा घर वाली के जवाब दिया पड़ते। देखी तऽ बड़ तकला सुतले। कनिया, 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 देखी तऽ एते बेर आ गेल, सुतले रहबा। गोर लगै छी माय, चलि एलियै? हाँ, चलि एलियो। बैठू ने। ला ने। नीक से एलियै कि ने? हाँ, बड़ चिकन एलियै। सर्दी भऽ गेल बड। बुखार उखार तऽ नहि है? सर्दी बुझाइ मात्रे है। रात के बुखार लग जाइ है। बेसी चलऽ पड़ल घर? बड, बाप रे बाप, 50 कोस। ये। चल अबाय जबाय, ओते में अयोध्या में भीड़, काशी विश्वनाथ में भीड़, कते भीड़, कथी हम कहियो। कहै छलियै अहाँके नहि जाउ, अहाँके मन खराब भऽ जायत हो, लेकिन घुमि लेली तऽ घुमिए लेली। हाँ। नहि। हाँ, घुमि। हम भनसा उनसा कऽ कऽ कहली खा लेली तऽ कथी करू, तऽ आब सुति रहल छै। अच्छा ठीक है, प्रसादी लाबि देली हो, धला। प्रसादी? हाँ। आई हे, एगो बात कहै छियो, अर्जुनमा कथी कहै छो से हमरा में रहबे कि ओकरा में रहबे? कथी होइ छै घर में? ये my, घर में भिन्न होय के बात चले हा। अर्जुनमा कहाँ दुना हमरा दुनू प्राणी से भिन्न होते। आई हे, तू सब झगड़ा कल से भिन्न होता है? My, हम कैला अर्जुनमा से झगड़ा करबै? कहियो सुनली ग हमरा दूटा बातो कहैत? हम नहीं कुछ कहलिए आ नहीं अहाँके जटका बेटा कहलक। अर्जुनमा अपने पिन पिन करे है, बहू के जे जे कैसे से करे है। कहीं भिन्न होबो तऽ होबो, तोरा जोरे नहीं रहबो। ओकरे कहले भिन्न भऽ जतै, ओकरे जुति चलै छै। घर के मालिक नहीं वो से ओकर जुति चलतै? आब से तऽ अहाँ माय फरिएबै नै, घर के गार्जियन भऽ के आब अयली तऽ आब पुछियो बेटा पुतहु सब केना की करत। हम कुछो नहीं कहली, से हम कह दै छी। तोरा भिन्न होय के मन ह? हमरा कैला रहत भिन्न होय के मन? अच्छा ठीक है, तो चुपचाप रह, हम जे करै छी से हमरा करऽ दा। ठीक है, हम तऽ चुपे चाप छी। जाउ ने, अपन पुछियो कथी कहैया। की करबी ओकरा से तू देखो, ओकरा बहू के नतीजा लगा खेबै देबै। नहि? अबै छी, चलू। हाँ, चला ने, खायब की। आब अयली माय, अपन पुछते फरियते कूदी चार चार हाथ ऊपरी अर्जुन माय भिन्न होबो तऽ होबो। जेना हम ओकरा कते अथी कऽ देने छी, उछल दऽ देने छी ओकरा बहू के। ए अर्जुन, की करबे? काम में जेबे कि केना? काम में हम नहीं जेब, कैला कि हम भिन्न होय वाला छी आब। हाँ? हाँ। भिन्न होय वाला छी? हाँ, हमर माइयो चलि अलै। तोर माय चल एलो? हाँ हौ, चलि एलै। आब कह ना, गाड़ी कथी करऽ पड़तै? आ गाड़ी कथी करऽ पड़तै तऽ पहिने सुन, तोहर भैया हमरा घरे तक गेल छलो। तोरा घरे? हाँ। सार ओहने नर नर करतै। हमरा कहै छलै, हौ भैया, बोलो समझा दीहो। आइ रौ, हम तोरा कथी समझेबो से कह तऽ, तो मूर्ख छी। ना। आँय? सार अपने एक नंबर के मूर्ख चपाटे। हमरा गोर हाथ पकड़े छले, बोलू भाई रे, भी नहीं हो, नहीं हो। सर तोरा लेकिन हम तऽ भैये के रहबे। तोरा इहे मौका हो, मताई राइल हो, छः पाँच कऽ ले, क्लियर कऽ ले, बढ़िया रहतो। ए, तो वही दुआरे ना पूछी छियो, गाड़ी की करऽ पड़तै? आगा कथी कहियो हम? तू अपना मतार के कही, गे माय, तो भैया में रहबे कि हमरा में रहबे? कथी भेला? कहि देली ई बात तऽ कई बाजी कहिए। अच्छा ठीक है, कहि देली तऽ बढ़िए भेलै। बात रहि गेलो जमीन जथा। हाँ। जमीन जथा तऽ दुनू भाई तऽ दुनू भाई के भेलो ने, तऽ आधा के ई भैया के दऽ दिअ, आधा तू लऽ लिहे आ जीविका कही माई के तू राखि ले। जीविका? जीविका वाला काहे? कोनो खेत हौ? रे, तू अपना दुनू भाई से जे फाटि के जे बचि जेतै जमीन। हाँ। आ ऊ जमीन मतारि के जे देबही, ओकरे कही जीविका। ओ हाँ, तऽ देबै की। हाँ, दिअ ने। फाटि के केला ने देबै? उ तऽ देबही पड़तौ, बुझले? लेकिन सार बीच में हमर नाम नहीं घुसा दही, नहीं कही जे डमरू के हाथ है जे, बुझ जो, नहीं कही जे डमरू ये भीन करा देने जे, बुझ जो। देबै। तोरा बारे में हम केला कहबी? केकरा भिन्न होइ छी, हम कि तू? तू तऽ खाली हमरा आइडिया दै छा। करै छी तऽ हम अपने। अरे सार तू है एडिया वाला बात नहीं कही जे डमरू कहैया। ए कभी हम अपन हमर दिमाग के कहैया हाँ। तऽ हम करै छी। जल्दी ओके सार जल्दी भीन बदो सार घर में देख छियै। Thank you thank you. बढ़िया बात तोरा सिखबै छु डमरू कहियो तोरा खराब बात सिखल को जो। जेठकी से तऽ पूछबे कलियै, आब ओहि छोटकी से बात पूछै छियै। हे छोटकी सुखटीपुर वाली कहाँ छा? हाँ माय। एनी आब। हाँ कथी कहै छी कहू। हम कहै छियौ छौड़ा अर्जुनमा कहै छै से हम भीन होइ, तोरा सुन के भीन होइ के कोन जरूरी हो? जरूरी है तब ने होइ छी भीन। भीन होय बा तऽ कथी खाबा? ले ले छ नहिरा से लादि लादि के गरीब पर से खाबा। माय देखू ओना नहीं बाजू, भीन होय के कोनो कारण नहीं, बुझली ना? कथी कारण हो हमरा कह ना। कारण इतने है दीदी बैठल रही है घर के पूरा काम हमरा से कराबित रही है, ई ठीक बुझाय अहाँके? जेटकी बैठले रहै छै, जेटकी काम नहीं करै छै। नहीं नहीं करे तब ना हम कहै छी। एहिमे जेटकीए के गलती है। तब अहाँ केना कहै छी, केना हम जरबा के रहू? जेटकी कथी भेल माय? रेनी आबा। हम कथी कहै छी? कथी कहबो? ई कथी कहै छौ? एकोटा धंधा नहीं जेटकी करै छै। हम नहीं करै छियै। बारिश के घर तकली में बकरी जाता रखने छी, सब क्या करी? उहे करी जाका पूछियो ना। एगो में दूगो लगा के कहियो ना हूँ। हम कहै छी कि अहाँ कहै छियै? कथी हम कहै छियै? हम काम नहीं करै छियै? नहीं। ए my आइ अहाँ 4 दिन ला चलि गेलियै कुंभ तऽ हम काम नहीं करै छियै। आते साल से के करे घर के काम? तू ही करै छा की? तब तऽ उ अहाँके कहि देलक जटकी बोलो काम नहीं करता, अहाँ केना विश्वास कऽ लेलियै? विश्वास हम कहाँ कलियै? तोरा से पूछलियो ओकरा से पूछलियै से की बजै छै। उ तऽ अपने देखै नहि छियै केना सुखायल जाय झूठ बजते बजते भीन होले मारि करते भऽ ने जाओ। हम ओकरा जन्म रहला मारि करै छी कहू से। हाँ होबे भीन दोसर करेज केला फटे। हमर करेज केला फटत आइ जा ने भऽ ने जा भीन। हमर माय के लऽ कऽ रहब। माय अपन सोचते के एकरा में रहते से माय के बात नहीं अहाँ कहू, अहाँ करू। हम केना करबै? मान के चलू माय एकरा हम कोनो काम रहा दै छियै। अहाँके जेठका बेटा कहलक कनि पानि आनि दी, कनिका काढ़े के दै लागी, वही लागी अर्जुनमा के चढ़ा बढ़ा देने है। हमरा बल भैया नौकरानी जेना काम मरबै आ भरि दिन। माय ये हम अपना घर में कुछो से कहै छियै त एकरा के लिए छाती फटे है। है हमरा के लिए छाती फटत है? बिना मतलब के बात सब घर वाला के कहबह त हम नहीं रोक सकै छी ओइमे। आँय जट छियै घर के त ओतबा अधिकार नहीं है। गार्जियन ई है कि माई घर के गार्जियन? त माई है गार्जियन त हम नहीं बुझै छी से। ये my अहाँ कथी करब जे जल्दी फैसला कऽ दू, हमरा दिमाग कब खराब भऽ गेल। है हमरा पर छोड़ देली ना। हाँ दुन्नू जो अपना अपना रूम में। जो आब नहीं त एकरा मुंह देखब हम। जो सुखल की के हम नहीं होती कहाँ दुना जे हम कहबै से होती घर में। कथी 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 तू जगह में से होती घर? हाँ होता है। ये मलकान ही घर के तकला नहीं एकर बात होता है। आ तू मलकान से घर के हम कथी नौकर ये my देखियो कत चार बार के हमरा लपा दे है। आ दुन्नू के सहारा जीव खींच ले बस दिन से बात पूछ ला तोरा हम जीव खींच ले बस सोच ले कथी हम कमजोर छियै। ए तो कमजोर नहीं छै त कथी छै? लड़बे हमरा जरे। हां आई लड़बे के लगे लड़ लागी। ना तू लड़बे से लड़बे हमरा जरे जाब सीना में सीना लड़ लागे। आ तू आइला छमाई के हमरा से लड़े लागी। गेस सब कथी लागी हमरा धक्का दे लागे। आई तोरा छोड़ दे। आ जा कथी कथी पूछा छौड़ा सब चल गेलै दुन्नू सारा लेके लड़े गेल। छोड़ दे वहां। तू पूछ छी कथी कथी बोलै छी? अर्जुन माँ के सिखा पर के एक गल रे सुख लैया। हम के छोड़ दे। छोड़ दे वहां मार छोड़ दे। हम आतर छी त तू हमरा हेल्प कर। छोड़ दे। ई हाथ में माय यहाँ बीच पर से नहीं पालन कर दे। हमरा के मारे खाइला मारे चल लगे त होई। छोड़ देबो। छोड़ दे फिर मैं क्या बचा ये त भाई चुप देखो my बीच में से हट जाओ। वो केना ले दौड़ के हमरा दूरी पर छमाई चल लगे लागी। तू बचबे त हम न क्षमा करबा। आ हमरा मुंह में चिप्पी साटल है। हां हमरा मुंह कथी टेप साटल है। ई बजर खसम या सुखा कत से हमके उठा के ले ले घर में याय। कन्या तो बुद्धिमान छा तो चुप रहबा। हम त चुप के छी my. हां ठीक है तो चुप रहा। बुद्धियारी देखबै है। है तो मुंह बंद करबा कि नहीं करबा? एकर मुंह बंद होते तब हमर मुंह बंद होते बुझलिए ना? साथी न सुझाय हमर मुंह बंद है से धोतिया होय अपना घर में। बेसी हमरा गाड़ी ने पर कह दै छियो। देखियो my कहियो चल जाय नहीं त थूर देबै। हां जो ना त हम जाइबे करबे की ये के my ये देखलिए my I ये सब दिन के कत दमाग लागल से त धक्का मार के चल गेलिया। कन्या चोट लाग गेल त नहीं लागल गो, धक्का मार के गेले त नहीं चोट लगती। हे नहीं करा झगड़ा, चल जा तू अपना घर में। हमरा त मन नहीं करे एकरा छोड़ा के एकरो डेंगा देती। झगड़ा झांटी नहीं करा बुझला। छौड़ा कत गेलो? काम करे गेल चलू ना घर में आके हम जाइत दै छियै। हाँ तऽ चला, अब वो आते तो अपने फैसला। आइ बीच में अहाँ नहीं पड़ू, बुझलियै? जमते अपन दुनू भाई कथी कथी नहीं कथी छै। एक आदमी हम टोकबे नहीं करबी। हाँ। चलू। हाँ। तू सामद करी काम के लागी हम ओकरा। ए रूपचंद। हाँ। केना? हाँ, कतऽ गेल छलियै ने? ए, कतऽ जेबै भैया, काम में गेल छलियै। ए रे, तोहर भाई रहू भेटल, बुझले? हाँ। हम अपना जन तऽ बहुते ओकरा समझेली। तऽ नहि समझल का? शान से एकदम एते पिता के हमरा लग कह बोलू हमर माय चलि अयलै, बोलू 6 5 बोलू कये करबै भैया, हम बोलू भिन होबे करबै। हम ओकरा कहली रे सर सर अखन कमाइ खटाइ नहि छै, भिन नहि हो, आइ कते नीक भाय भौजाइ हो, आइ भिन भऽ जेबै, राइ छी आ भऽ जेबै, बाते नहि बुझ हमरा कहै तो दिमाग नहि दा डमरू भैया। की कहिए भैया, अपना जानते हम। हाँ। छड़ा के हम की नहीं कहै छियै, जहाँ घरवाली ले से हटे हे बाड़ी में जाकर गोर पकड़ के कहले रे भाई रे अर्जुन रे, तू हमर सहोदर छै आ सब दिन तू हमर सहोदर बनि कर रह, आ भिन जे भऽ जेबे तऽ बुआ तू आन बिरान भऽ जेबे, नहि तोरा हम देखबो नहि तू हमरा देखबे। बड़ समझेली लेकिन हमरो समझल नहीं मानी। उहे तऽ तोरा से बढ़ि कऽ हम ओकरा कहै छियै तऽ बाते नहि बुझै। आब कथी कहै छै, आब ले आब तोरा सबके घर के बात हो तऽ हम आब ओकरा जबरदस्ती कहबै सेहो नहि भऽ कथी कहै छै डमरू भैया, बाबू कमाइ छलै तऽ 1 रुपया के हमरा चिंता नहीं होइ छल। उहे तऽ। अखनी बाबू नहीं है दुनिया में तऽ हमरा कते फुर बुझाइए से हम बुझै छी, आ उहे बात सब समझबै छी सार के तऽ नहीं समझी। आब जेठ छी तऽ गार्जियन तऽ घर के तऽ तोरे रहऽ पड़लौ नहि? आँय कथी कहै छै हमरा? ले हमहूँ छी ओहि टोल में ठीका लेने गेल छली सार के कह कथी के नहीं करबो। नहीं। हाँ। लेकिन तोरे बहुत रहतौ, तोरा लग काम काज करे तू कनी नीक से समझबे छड़ा के। बहुत। अखनी मन बदलि गेल है की? बहुते समझबै छी उ सार के, हमरा जा ससुरारि के हवा पानी लागि गेल रो। ससुरारि से कोई कान फूकै है? हमरा बुझाइए शायद तेहन। अब क्या ने गेली सार के कते है, हमरा कथी है, हमरा कथी, हम तऽ कमेबै आ खेबै, आ बिन होते सार के हमरा लेते तऽ हम तऽ जुतिएबो करबै ने। कथी करबी? हाँ। हम तो तब नीके बुद्धि देबी। अच्छा ले जो कर। ठीके है, ला ला जाइ छी ला। कते जतलकै या जेटकी आ तैयो टेटाइ छै गे दीदी गे। गे। दीदी। कथी भेलो, कोन डिसीजन ले ले, भैया में रहबे कि हमरा में? रे तो कैला एते उगताइ छै, आब दही ना भैया के तब अपन डिसीजन लिए। लिया लिया। नहीं। भाभ्या, हे भाभ्या। कथी आइ कैला तऽ रुआब से बज छी। भैया केला नहीं आयल ग? से कैला नहीं ले से हमरा की मालूम? हैं? भाई मर गेले वन रे महा टाइम नहीं भेले आब के। हे वन बात हमरा घर में लग गया बाज नहीं सकै छी, मरब अहीं मरत अहाँ के बहू, बुझली? तोरा से त मुहे नहीं लगबा के हमरा गे माई, तू नहीं डिसीजन लेबे? रे हमरा कथी कहै छै डिसीजन लिएला, जरे भके रह न कैला बिन होइबे। भाई जर भर के होती रह, एकरा जोरे हमरा पटा वाला है, तू की करबे, तू रहबे हमरा जोरे जर। हमरा झटका बेटा के आवा दे तब हम कुछो कहबो। ए ठीके है, हम तो कोई छिते नहीं छी तोहर, जे हो से जेत के हो ना। जे बिना कामे के रहती ओकर कोन काम है से? ए भाई तू तो छे बिन कामे के, घर में छे कचरा के बराबर, तोरा ई चीज के भरम बात। ये तो बिना काम के छी त हम कहाँ जाइ छी मरऽ लगी अर्जुन 5 रुपया दू हमरा कुछो खाए लगी। आय मरबे रुपया बिना मरबे नहीं देबू 1 रुपया तक तरसबे के। अहाँ अहाँ के पैसा लेके हम तरस के मर जाबै, धर्म में छी अर्जुन। हे सुखलैया के बोंग बिटा से पियाइयो होरली सब मोटाइत कनी हम मरै छी। माय सुनाइयो डिसीजन। गे तू हमरा पागल कर देबे गे। जो तू पागल कैला हवे आवा न दही। देख ले हम अपन डिसीजन जे ल लेलियो त भैया नहियो रखतू त हमहू नहीं रखबो। त धर हे आश्रम में हम बुझबै छै हमरा बेटे ना हब। हां त बुझबे कथी अभी ते बुझ ले। या चल ले हो कथी अइले बैठा ता कथी मैं गोल लग छी केना छी? आब त चल आलो घर के गार्जियन। हां हो केकरा से आरो दोसर कोई से पूछबा, सास ससुर से पूछबा त पूछला। कथी के लागी सास ससुर के हम पूछलू रे सर? तोरा जेना थाए नहीं हो भीन होइला। त भीन होइ के लागी सर हमरा सास ससुर के ला पूछ पर, तोरा पूछ पड़तो मैनेजर त तोर सास ससुर होत के ओकरा से पूछ ले तू। हमरा जे पूछे के छले हम पूछ लेली अपना गार्जियन से। बहु है ओकर गार्जियन की बहु के बापे माता ई लोग थोड़े है। अहाँ कैला टेंशन ले छी, छोड़ न दियौ सार के जे करती करती। ये तू की करबे, हमरा ई घर में सब दिन हल्ला पसंद नहीं हूँ। रे रूपचंद तू कथी कहबे से कह। हम कथी कहबो, आब तोरा दूगो बेटा हो, आब एगो बेटा कहियो भिन्न होय के लागी तो उ भिन्न रहतौ तो हमहूँ भिन्न रहबै। हाँ। बाते खत्म आ है। सामने से उ कहीं भिन्न होय लागी तो हम सब कथी कभी न जर में रहू, हम सब तो गाड़ी भका निकल भिन्न होइला। के रहत से जर अहाँ में के रहत, अहाँ में के मुंह न कान हब। हाँ छोड़ नहीं दियो। चुप छोड़ से तो लेके कह देलिए हम ही पाइप पैस के आई बो के अइला पर बेसी गार्जियन बनी रहबै। आई हौ ई हमरा पैस देने हौ, हमर माय कथी मरि गेल रहै? कपड़ा ला तो माये खींच दे खा क क के देखे लगी माई है। हाँ? गे गे my तू करबे कथी से कह, तू भिन्न करबे तो हम भिन्न रहब, बात खत्म। अब कहे तो ये भीने रहले तो भाजो ना। तो समझा दे सर के, काल के दिन कुछ होते तो हम घूरो के नहीं तकबे। पैसो करी जमा मांगते तो हम 1 रुपया नहीं देबी, लुलुआ के राख देबी, से बात बुझलू। भीन होते तो तोरा से कैला लेतो, से बात हम पूछ ले छियै ना। हाँ तो से बात अखन तक खरियार के पूछलू। हाँ। ए हम त थुकहु नहीं जेबे। तो के दे तो थुक्का कोन जेबरा सार। हाँ बुझ ले, एको गो ढौआ नहीं देता। आई बुझ लेली कथी हमर गार्जियन से जे हम मांगे जाए, तू हमर गार्जियन बनबे से कह। अरे हमरा ढौआ कौड़ी हवे से हम गार्जियन तोर बनबो। नहीं नहीं बन जाए गार्जियन, एगो गार्जियन कम भ गेल हे। हाँ रहबै कोई नहीं रहबे त हम केकरो नहीं रखबो, हम दोनों प्राणी मात्रे रहबो, बात खत्म। तो मायो के तू नहीं रखबी? तो माई हमर बाते नहीं करी तो हम माई के अकेला रखिए। तोर बात करबो नहीं करतू माई गे। हाँ। तू टेंशन नहीं ले, तू हमरा में रहबे ना। हाँ, हमर बहुत तोरा करतू ना। हाँ। अच्छा ठीक है, तो तू हमरा में रहिए। तो भ गेलै। आ जो जकरा से सलाह लिए के हो ल लेगा, अपन जमीन फाट के देबे। हम कैला सलाह लू, जमीनो फटबे घरो फटबे तो तू ही लेबह सब। हाँ तो ठीक है, जो चार कोई के लभिया आ सब सब कुछ फाट दो, बात एक बार खत्म। फरियालू सब न तो बाद में लैंग कर। कैला हम करब लैंग, छौ नौ कहिए ना लो। छोड़ दे दियो, अकेला टेंशन ले। चलो घर में लो पटक पटक कर लाज भी तो होबे। भ गेलै। एकर बोल पर निमन रही बुझाइ। चुप ना पछाड़, हम छी त छिने पटक पटक केने है। तनी सुनाइ केना बाजी से खाली सौ फिर बाजी तू चुप बे के हम चल जावे ले से। अब तो भी ने खाबे नहीं। हां तो जो बहू के समझा कर रख, रात से अपन अलगे करिए। हां तो करबे करबे की हो गेलै। अब छाती के हो तो ठंडक मिल। हां ठीक है, छोड़ ने दियो, कर दियो जे करे। चल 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 उठ उठ, गर्मी भ गेलै देह में यार। हम मांस ले आबै छी। हां जे मन से करवा। आ 2 किलो ला लेबे, 1 किलो बेसी चाट देबे। जना मांस के देख नहीं नहीं हाल पे आइ के मांस के गर्मी होई एकरा। कैला का छोड़ दिया सब कल धलिया करब सुखटीपुर से उठा के लाया लब जुटक के। पहलवान बनाता है तोरा से लड़ाई करला। कुछो बनबू बुझलिए, आप दूगो पाइको बहू के बना देते ना आ उड़बो करते ना तो हम आ समझा दियो। ई जो हमरा सुखल के कहत रही ना, हमरा दूरा पर से जा। ए जाना जाना नहीं कहता, जाना ऐसा नहीं बज में हम हे भगवान छमकै छा त देखलिए दूरा पे बैठल छी तै लागी ओकर लगाई है फटा गेलै अखनी जमीन। आय नहीं फटल, हल्ला नहीं करू, शांत रहू। हमरा कथी उ ने उ सार हमरा कमा के हम जाइ छी किचन में एना के सीधा टाटा अथी क दिए लागी। हमहु नहीं बनब देब अपना गैस पर। देखी भाई देखी, ए तू कुछो नहीं करबी, जे करे कर दे ना। हाँ। उ जेना करत ना तेने कर दे। आब एकटा भ गेलै ओइ सार से हम आब नहीं अच्छा ने पूछा, आब हम पूछ पाछ कुछो नहीं। हां ओते दिन हम पुछली से हमरा कोनो अथी लेखे जोखे नहीं, ओकरा जाइ छी पूछा लागी। हटो ऐसा जाओ रे बेटा। कथी देखी ओ भीन भेली ने ओकरा अपने तकलीफ होते दुख होते कैला हमर तोहर जोड़ल खाई। सुन कहै छियौ तोरा चिंता नहीं होई पड़ले, तू चिंता नहीं करिए जे हमरा बेटा के दुख होइया। सार बेटा देखले घुरो के तकलक हुआ नहीं। बहू के बात करियो अखनी, आ साउस के बात करियो, आ ससुर विदेश से बुझाई 2-4 हजार पठा दे ना। हाँ। वही पर सार के गर्मी है, गर्मी चढ़ल है। हाँ। बहू के ओकरा देखे नहीं छी 4-4 हाथ कूदै छौ से। देखै छी खिया पिया के मांस तांस कहलकै ने लाबै छी, खिया के अथी भैंसी बना देते। हाँ जाय ना दही तो कैला चिंता करे तू बोरा त बिछो यार, ओइ जे बोरा नहीं बिछवा के, बोरा इस साइड बिछो। अत बैठ तू, अत बैठ, नहीं तो कहतो हमरा दूरी ला बैठल सकेला। आते बैठ, आते बैठ तू, ले आते रह, ओकरा देरी पर नहीं रह। हम कनी आराम करै छी। जो हम आराम करै छी। चलते ट्रैक्टर आइ कहै छी बंदे कऽ दिअ। ओहि टोल में ओकरा के जब जोति देने है अखन तक पाइ नहीं देने है। ओहि टोल में ओकरा के जब जोतने है उहो पैसा अखन तक नहीं देने है। आ जाहि साइड पर लऽ जाइ ट्रैक्टर के पेड़ दैत रही ट्रैक्टर के बढ़िया जिका चलायब से होबे नहीं करे। भाई रे ए अर्जुन रा एनी आना। कैला एना ई मरखा करियो। उ ओहने टका के मरखा है एनी आना। कथी उ पन्नी में? सर हम तऽ कहली हमरा आइ उड़ा देतै। लो एक गोरा के मारे देने रही भैंसी। देखी छो केना दून तकिया चिरतौ ने हफै मानते है। ए कह न कथी भेल? कथी हुए में? देखाइ नहीं हो, गम गम करी कनी माउस। अरे माउस हो? नहीं तोहर बाऊ हो। अकचकाइ छकेला हो। आइ रहो कहियो ने तो माउस ल जाइ छली घरे तोर भैया ल जाइ छलु आ तू अखन ल जाइ छी त अकचकायब नै हम। ओते अकचका नै आब हमर भैया नै, हम अपना घर के हम अपने हैंडल करै छियै। हम भिन्न भ गेलियै। भिन्न भ गेलियै? हाँ। रे सार झूठ बजै छ तू। झूठ नहीं बजै छ डमरू। आइए भेलियै भिन्न, आइए राति से अइलके खाना बनऽ लगतै हमरा सबके, ओहि दुआरे 2 किलो लऽ लेली, कहली आइ चापि देबै सार के। अच्छा ठीके है, भिन्न भेलै तऽ कोई बात नहीं। हाँ। लेकिन हमरा पार्टी देबऽ पड़तौ। पार्टी? हाँ हाँ तोरा देबो हम पार्टी। आ कहलियै सुन ना, कनी दिन में हमर बुद्धि घटे वाला है, खत्म भ जतै। हाँ। तऽ जब भी हमरा कम भ जतै तभी हम चलि एबो तोरा ला। ओ तोरा तऽ हम बुद्धि दैते रहै छौ, नहि देखैत रहै छियै। हाँ। लेकिन भिन्न जे भेलही ह तऽ केहन भिन्न भेलही ह? केहन भिन्न? भिन्न 2 किसिम के होइ है, एगो फाट कले है क्लियरे कले है बढ़िया जिका, आ एगो भिन्न होइ है जे चूल्ही बंद उ बनेलक नि तू बनेबे। दुनू है कहलकै हमर भैया, बोलू जेते चीज फाट के हो लिए के हो 4 आदमी के ला, तो हम कहलिए पहिने माउस खा ले छियै तब काल्हि फटवा लेबै। सार कहीं के बढ़िया जिका क्लियरे क ले, बढ़िया हो। एना सार देखै छी रूपचनमा कते चलाक है, कहूँ ससुरारि के नाम पर जमीन कहूँ क देलक तऽ लैत रहे है जे बुझि जाओ। हाँ हो बात तऽ सही कहै छ, तऽ केना करू हम? की करबे काल्हि कहलको ने तऽ काल्हे क्रियल करवा ले, फोन परसू तरसू के बात नहीं कही। हाँ सही बात कहलो हो, ओहि दुआरे हम कहै छियै हमरा बुद्धि कम है, आ जखन तक हमरा बुद्धि कम होतै तखन तक हमरा दीहा। अच्छा होतै देबो, लेकिन हमरा दीहा माउस जे बुझि जाओ। है माउस नहीं लाना हो, तोहर भाव खेतो छुआइल खेबो। सर माउस कहूँ छुआइ है, 4 पीस अलगे से धऽ लिअ बाटी में। देखो त जब जे भूजते या धोते त हाथ से छुअते नहीं। दू सर कहे न खियाबे के मन नहीं है। ओ खियाबे के मन है लेकिन छुआ जतै, हम तोरा होटल में खिया देबो। होटल में खेबी ना? हाँ, खसी के मांस वाला बिरयानी खैने छ? नहीं खैने छियो। एक औरी के भाते रहतो, आता से आता तक लटकल। अच्छा ठीक है हो ना है, तो कहिया खिया देबी? रुका ना सबर कर ना, सबर के फल मीठा हो। काम के ठिका ल लेने छी बुझले, त काम करऽ पड़तौ ओहि साइड पर। ए केहन बात कहै छौ, काम नहीं करबे त हो आब त भिन्न भ गेली, आब सार के दिन राति कमेबै। अच्छा ठीक है ल जो ला ले। बहुते कोबी ल लेला है, केना देलको? 100 रुपया में 10 किलो देलकै माई ये। आई हे तो ओते के तरकारी करबो हो 3 गोरा में। माई तरकारी लागि थोड़े सुखटी सुखवा लागि कटै छी त की हमर नाम ले हबे? देखी त एकर नाम लेले माई आई। आई हे कहाँ कोई नाम लेलको है? देखी अखन त सुखटी नहीं कहलकै गा। ए वही कोबी के सुखरी सुखते वही के कहलकै या त से है हमरा सुखटी कहे वाली के त बीचे बीचे उदार देबे हम बत्ती लेखा। झगड़ा करला कन्न कन्न करैत रहू। देखियो न छमकी के छमकै सिद्ध। हे कन्या तू अपन काम कर, ओकर लट की है वो चल दा ओकर। हम तो अपने काम करै छी, आब लोग कुछ सामान के नाम लेतै अते हमरे भाई के नाम है, हमरे भाई के नाम है, हमरे नाम है। सुट्टी पुरवा लिया माये माउस ल कोइले बुझाइयो कुछो ल कहले तोरा कोन काम हो तो खैबा से? हम का खाइब, हमरो खैनी नहीं छी से। केकरो खाय ताय के मन हो त मन में के बात मने में राख ले, कर सुगंधो नहीं जाए वाला हो नाक में। सुट्टी पुरवा लिया सार बेटी मर गेले घर में। कथि मन बनाइ छी? ओनी कथा छले गई चुली घर में छलिया। अच्छा ले ले जल्दी आदि लहसुन सब छिल। आ सुन कथि कहै छु, मांस जब बनै है हाँ तो 1 ग्राम नहीं गमक बाहर उड़क चाहिए। होते आ जहिना कहबै तहिना बनबै। हाँ कोई कोई नाक फलका के बैठल अजरा पजरा में। हम देखै छी हमरा है नजर। देखियो माई देखियो केना बात फेंक फेंक के बजी दू तोरे के कतनो बात फेंकी त तोरा कोन मतलब हो? कथि जाइ छौ? एने आब भीतरे भीतरे गुदुर गुदुर करते की बुझला हबे में जब दुगो चाप दै छले से त आब नहीं मिले वाला। गाना जुआ लगे तू जुआ ना जाइ छी आ कहली सुन चूल्ही घर में बनाओ के बारी में बनाओ जाके दवाई जो टॉयलेट में बनै है केना बजी निम्मन से पूछी तो किचन नहीं गाय अब वो में घर लगा के बनै है होते। आ सुनू न कथी कहै छी, दुकान में से जाके चूड़ा ल न जा आधा किलो गे गे चूरे सन के मुंह भऽ गेला चूड़ा खाइ छै भात नहि पचियौ। ये भात खेबी रस वाला जोरे नहीं, चूड़ा जोरे कनिका भूजल वाला मांस खैतिए। ए भुजौटा जोरे चूड़ा खेबै तऽ एना के कहू न। तऽ नीक से आगे कहै छी तऽ अहाँ हमर बात नहि बुझैत रहै छी। आब हम केकर बात बुझब, कोन सार बेटी के बात बुझब? मैं तोरा हम नहीं कहलू, आब जे छै से अहीं छी, जाउ ने बनाउ कनी। ठीक है ओते सुगा पर अभी पिंजरा में धऽ कऽ। आब हमरा सबके कोन लेना देना, अपन कोबिया खाय कोई मांस खैती तऽ कोबी खाओ जो ना खइहे माउस के बुद्धि। कहाँ मन में कनको बेर से माय के पूछ लेती, माय के खा लेता। ई निपनिया है, ओते खियलिए पियलिए ओकरा आँखि में पानी है। पानी रहती तऽ पूछबे करती अहाँ के नहीं। मूत के आँखि धो लेने है की तू समझबह निपनिया के? छोड़ दू माय, नहीं बाजू कुछो करू दुनू प्राणी, हम चुप छी नहीं, अहूँ चुप रहू। केला कहती कि जटकी में गेल तऽ सिखा देलकै ये। तोरा सन लक्षण कनको पकड़ लेते तऽ पकड़े नहीं लेते, गोर बंकी है वो। हमरा सन लक्षण कहिया होते? हमरा सन जे दिन भऽ जेतै दिन तऽ आरो टांडा करत हमर थापा, से बात बुझलू। हम ई चीज सही कहै छी। आब करते नहीं वही छौड़ा अर्जुन माँ के सिखते पढ़ते आ सब ढौआ नहिरा पठते कमा कऽ। कतौ पठबू एकर जेठका बेटा तो ओना नहीं करी ही नहीं। हमर जेठका बेटा कैला करत? आ जेठका बेटा जाहि दिन करते ना ताहि दिन घर छोड़ के चलि जेबै। से तऽ कहियो नहीं हम होय देबै, एकर बेटा कहियो ओना करतै नहीं। आ जाबे हम छी ने ताबे अहाँके घर से हम कतौ नहीं जाय देब। हम कमा के खियाएब, अहाँके बेटा नहीं खियाएत तऽ। हाँ बुझली? तू छोड़ दहो ना, हम काटै छियो लाबा। नहीं काटू ना, अहाँके हाथ थरथराइत रहे, हाथ उठ कटा जायत। तू कते ख्याल करे छै, उ देखो तऽ केना कऽ के एते मांस लगेलै कह तऽ। लऽ जाय दियौ, जे है मुंह में खैती ने ऊपर वाला देखे है, मतार बाप के कुह कहबे ने एक दिन अपनो कुह कहते, छोड़ न दियौ। हे ओना नहीं कह बेटा है की करबह, ला हम बकरी ठोक कहियो। तो जाओ ठोक आओ बकरी, बेटा हब। आई सब रख दियो बकरी ला। राख देबे हम, चरा के लाओ तब खिया देबे। फेंक दै छह। नहीं फेंकबे हम, आब बेटे है नहीं लायक, मतार के ममता कहूँ हटते बेटा पस से, कतबो बदमाशी करती तैयो बेटा सब बुझे तब ने। केहन हमर बेटा भऽ गेल नालायक से मांस लेलक आ एको गो बुट्टी जे कहती मतारी के दऽ दितियै से कनिका हम चाटि लेती तऽ हमर मन बुझि जाइत। हे भगवान, एहन बेटा नहि केकरो दिअ। हम अपने कनियाके कहै छियै कहूँ आनि देती हमर जेठका बेटा। कनिया कते सुरता हमरा माउस पर लागल हब, एहन मन कैला देला भगवान। कनिया जेठकी कनिया। हाँ एनी आब ना। कथी कहै छी? कहलियो कहियो कि नहि कहियो? कहू ने कथी कहै छी? किनका अर्जुनमा से माउस मंगा देबा, बड्ड मन लागल हब। एहने काम करै छी हम ये माय, केना हम ओकरा संग के मांस मांग के खिया दू? हे बड्ड मन लागल हब, देखो तऽ माउस ललकै खैलकै आ एको गो बुट्टी जे हमरा दीत। तऽ आब बुझियौ ने केहन बेटा हब। आँय हम मांग तांग वाला काम नहीं करब, अहाँके खाय के मन है ने? हाँ खाय के तऽ मन हब, तही दुआरे कहै छु किनका मांगला ना। हम कहली ना हम नहीं जाए मांग तांग, बुझली? अहाँके बड़ खाय के मन है, आब दियौ जेठका बेटा के, हम कहवाइन दिया लागी। हाँ तऽ वो तऽ जेठके बेटा, वो तऽ हमरे बेटा है ने। तऽ कथी कहै छी हमरा? मांगला। हम नहीं मांगबे, हम ओहन काम नहीं करै छी। ओकर बहुत चारिटा बात हमरा कहत, ओने काम दचम करऽ लागी। तऽ तो नहीं मांगबा तऽ हम अपने जाइ छी मांगि लिअ, होतै ना? तऽ जा ना, जब मांगू देत लोल धिपा के खा लेब। हमरा कथी सुनबै छी? अहाँके तऽ जीव आरो काबूमे नहीं हब। जइयो जाउ ने, जाउ देत तऽ खा लेब। जा बूढ़ पुरान छी कथी करब, जा तल्ला बड़ हाथ के जू है अपने बुढ़िया के, ओकर बहुते हनी से तऽ हबे करी। जाउ ने कहबे के लिए साँझ में लाबि देबी तऽ 2 मिनट रुकतै तऽ नहीं होतै, अयबे करती हमर घरवला नहीं। अर्जुन बेटा अर्जुन सुतले है। कनिया रे बेटा अर्जुन। हाय सुतले छले अभी। कथी भेलौ? कहलियो कथी, रात के मांस निंगैत गेल? मांस? हाँ हाँ। झूठ बजै छै, चिते होतो। गे बुढ़िया राइते पूरा खा लेलियै, हड्डी रही उबरल तऽ ओहो ई खा लेलकै। देखी न कड़ाही में 2 किलो मांस रहो तो केना दुए प्राणी राते भर में खा ले भर रात खाते रहले। हाँ तो कथी भरि राति कहाँ सुतल छी से ओहो हम एक पुआ मात्रे खैली, सब तऽ इहे खेलकै। रसो उसो बाकी न हो गे कि खाई के मन तो जो न बड़का भैया के कही, आब तऽ बड़का में छै ने तू। कर कर करे है कथी भेलै? कथू नहीं भेलै, कहलियो हम मांस न हो। मांस मांस निंगाट गेल के धैले रहतै। हे केना 2 किलो मांस दुनू गोरा खा लेला भरि दुनू राति। प्राणी 2 किलो खाय चाहे 4 किलो खाय। अहाँके ताहि दिन में कहली केकरा में रहब तऽ अहाँके जटकिया में रहब तो मांस आन के नहीं खिबैया। ये माय नहीं है तब न कहियो नहीं है, जेकरा में छे जो ना ओकरा में खइहे, ओकरे खोखर के खइहे जो ना। अरे हमने तोरा एते पतबाल कइने छियौ। कइने छे लेकिन आब तू हमरा में नहीं छे। जाओ ना कथी है थुथुर लेके आ रहल छी। हाँ हम आब थुथुर भऽ गेली कुत्तुर भऽ गेली, आ तोहर बहू बड़ चिकन भऽ गेलौ। एतने टाके रहे तऽ लोग घरे दालि मालि के तीमन मांगि के भात मांगि के खिएलियौ मुँह के, तऽ तू बिसरि गेले। हे तऽ खिएने छियै ने तऽ हमरो घरवाला अहाँके कुमारा बहुत कमा के खिएने हबो, बुझली ने। गे माय जो ना जेकरा में छै तेकरा में जो ना, कैला दिमाग खराब कर छौ भरे भरे। जनतियो तू एहन बेटा होय बे चंडाल, सोयरी घर में एते नून चटा देतियो मारि देतियो। ले ले, ए हम बात से भर भरे नहीं बाजो यार के, बुझली ना। जाओ जब के कहबे जमन है से तरुआ भौरा छान छान के खियाई कला ये भर भरे दिमाग खराब कर। है चुप रह चल मुंह लगता लगे छे भर। दिमाग खराब हो जो जो ना बहुत सेवा कले लगा ले पट लगा ले भगवान के पाटो। केना मन बुझाय देलक कुटिया सब पीस सब बड़का बड़का खैली खैली पीस बड़का हड्डी वाला चुसली हड्डी। देखिए नहीं कौन कैलिया त नहीं कैलिया, जा हमरा नहीं कह का तू। हम आगे कहै छी, हम आगे कथी कहलिया आइ त जटका बेटा त ल के आइ ताइ कैला गेल ओकरा समांग कते ढकिया के बात कह देलक भोरे पर आते हबे करी एक नंबर के उ दुनू परानी। कनिया एतबे टाके रहे बेटा, आ कहियो हम नीचा में नहीं धली, जत्ता तत्ता कोरा में ल के काम करी, टॉयलेट में जाए बच्चा के काने नहीं तैया हम ओकरा बिराने नहीं समझली, लेकिन अभी उ बियाह क के तो बहू के अपन समझे छे, मतार बाप के बिरान बना देलकै। ये my अहाँ के उ बेटा बिरान बना देलक ने, हमर घर वाला अहाँ के अखन तक आन बिरान बुझलक? बुझलती ये दुनू के जेकरा हमरा पर माया है से माया करते नहीं, और सब भगवान देखते। छोड़ दियो निकालू बुझले, निकालू अहाँ के माँ से खाए के हबा ने, अहाँ के बेटा के हम फोन कर दै छी लकाय तो नहीं सब। छोड़ दियो ना, अब सब एके रंग के हाथ के 5 गो और एके रंग है। जाना बनता कर गाना जा छी अखनी हम दाल भात तरकारी कर दै छी आ कनका देर मांस लाबि देब के ओकरा नहीं जाब तो बिना मतलब के। नहीं आप नहीं जेबे, आप कहियो नहीं, आप कान पकड़े के ओने रक्षनिया के जाब हम टोका ओइ राक्षस के। एगो बात कहू सुक्तिपुर वाले? कथी? माई कोनी है तो हमरा करेजा फटे है। चुप लेकिन नहीं कला के नहीं आ गया हम नहीं छी। हाँ से तो तू छे दुख में साथ देवे। घर वाली कैला होई है, घर वाला के टेंशन दिया लागी कि दुख सुख में साथ दिया लागी रही घर वाली। हाँ से बात तो सही है, लेकिन माई कोनी तो हमरा केना नहीं केना मन होई है। हे से बात छोड़ू, ओते टेंशन नहीं करू बुझली नहीं। लेकिन कथी कहै छी सुन ना, माछ तऽ खा लेलियै लेकिन हमरा तरुआ सब खाए के मन करी हवे। तरुआ खाए के मन करी हवे? हाँ ये ओहो में एगो दूगो नहीं रंग बिरंग के सब चीज के तरुआ खाए के मन करी हवे। ओ भाई तो ढौआ कहाँ है जे खाए? आ काम करनी छी त ऐसे मांगे लागे त नहीं होते। हे भगवान 2 किलो जे रात में ठोसली ही वो कौन भाव घर से लेने छली हम? आये अब नहीं पैसा? कहाँ है आप पैसा? तो जाओ काम में जाओ आ काम करके दिन भर काम करब आ साँझ में पैसा लेके आयब तो रंग बिरंग के बाजार जाके तरकारी लेके आयब आ तरुआ बनेबी बुझले ना। हम नहीं जाऊ बुआई काम करे। कैला? देह हाथ दुखाए। देह हाथ दुखाए घर में रहबै, हमरा तरुआ खाए के मन है बुझली ना, हमरा देह नहीं जरब बेसी। दे भाई देह त जरबै छ तू हमर, अखिन ते मांस खेले आ आप कहै छी तरुआ खेबै, काल्हि कहबै हलुआ खाएब, कतऽ से हम लाबै? त खाए के मन है त कथी नहीं कहतै? त खाए के मन है त ओते पूर्तियो होय के चाही नहीं। त कथी कमाई में नहीं, कमाई एगो मर्द कमाई त एगो घरवाली के बढ़िया से नहीं खान पीन देबै। ए भगवान, तऽ कमबै तब ने खबै। हाँ तऽ कहै तऽ छी जाउ काम में। हम आइ नहि जेबै, काल्हि जेबै, माथा फटैया। हे माथा फटिया नहीं तऽ काम करबै तऽ सब माथा अहाँके ठीक हो जाए। काम करबै तऽ माथा आराम भऽ जेतै। तऽ छलै ने तऽ जाइ छी कामे करब तऽ माथा। हाँ तऽ जाउ, बुझली नहीं, आ कनि फ्रेश भऽ जाउ भोरे भोरे। लेट भऽ गेलै। फोन कहते हो डमरू कते लेट कऽ देलह, तब जाय पड़तै। हौ, कतऽ जाइ छै? जाइ छी, अबै छी खेतमे आशा। चल ना, काम नहीं है। है दिमाग गड़बड़ भऽ गेल कहाँ? अखनी काम न है काम। है भाई, कैला एना बजै छ? तू कहने छलो काम है। हाँ रे, कहने रहियो एक महीना पहिने जे काम है। तऽ कतऽ है तऽ कह ना। रे काम रहे सुरेश में, आब भऽ गेल ओकर काम सेटिंग ठोका के। जब ठिका लेने रहिए ओहि बारी में जे कहने रहिए रे अर्जुन चल काम कर, तऽ कथी कही नहीं जेबे नहीं जेबे, तऽ आब ठिका लेबै तऽ काम कर है। हौ तऽ तैयारी हम भिन भिनौज के काम में लागल, अभी चल ना। सर काम रहबे नहीं करते तोरा ओनाहिते के कतऽ लऽ कऽ चलियौ? है तोरा ले एकेटा काम है कि कते काम है तोरा ला? अखिन एको गो काम नहीं, बात बुझ, बुझले? है मार दे, भिन भिनाज करवा देला। आई आब कहै छौ कामे नहीं, तऽ हम कतऽ से बहू के कमा के खियबी हो? रे सर, हम कहली तोरा भीन हुआ? तऽ तू ही आइडिया नहीं देलह। तऽ हम आइडिया मात्र देलियौ, करले आ भीन अपने भेले ना। हाँ गोर लगै छौ, चलो न कोनो काम में लगवा दिया। हमर घर वाली कहै छलै रंग बिरंगी तरुआ खाय के मन करिया। ये तरुआ खियबही या पारा खियबही? आई जो वनरे मा काम करे आ दीही घर वाली के खैतू मटैतू। चलो न, कोन काम कऽ दै छियौ? काम? हाँ। कुछो नहीं, चुपचाप जो, नटंकी नहीं कर। ए भाई, एना केला करै छा हौ? हम तोरा पर निर्भर छियौ, तू हमरा भगबै छा। रे काम नहीं है यार, एक तोरा पूजियौ गोर लगियौ। कोनो काम द न दा। हाँ काम है एगो, जो टॉयलेट साफ करबे, जो टॉयलेट, जो टॉयलेट साफ करबे। केकर टॉयलेट? हमर टॉयलेट बहुते लागल है, जो न। हगबा तू आ साफ करी हम? रे सर तो 200 रुपया देबो, फ्री में थोड़ी कहलो कह दही। ई भाई मिस्त्री भऽ के कहाँ दूर हम जाउ टॉयलेट सफा कर? कथी हम बेवकूफ छियौ? बेवकूफ नहीं छै ना तऽ जो हमरा काम खोज ली। नहीं देबो तू काम? नहीं देबो अखनी काम, एक महीना के बाद देबो अबे। ठीके है, अतबे पर रह। हाँ, जो ना, हमरा तऽ भीन करबऽ के छलै, आब सार घो आ मर आ बिल्टो, हमरा ओहिसँ कोन जरूरी, हम जाइ छी अपन काम में। ये बैठू ना। कथी के लिए? बैठू ना। माय ने कहने छलै। कैला कहने छलै माय? देखियौ ने, राति नहि रहै दुनू प्राणी माउस लै ले तऽ माय गेल छली मांगऽ लागी, से हपका के डरा के माय के भगा देलकै, ओहि ला कनी। तोरी के, कैला गेले ओकरा ला मांगेला? आय अपना घर में नहीं छलै से ओकरा गेले मांगेला? तऽ कहाँ माउस हम बनेने छली तऽ अपना घरमे खैते हैं, बूढ़ पुरानी मन चलि गेलै। तऽ अहाँ कहिती ने जे अबै छै बेटा आयत तऽ मंगवा देब। हम नहि कहलियै, हम कहलियै ये माय से अब यहाँ के जेठका बेटा तऽ माउस लाबि देत, कैला जाइ छी मांगऽ लागी, तऽ कनी झूठे फूसे के बैठ कऽ। माय कतऽ है? घर में। माय गए अब दिया था, बैठ दे जा। बैठ ना। बैठू ना। कैला कहनी छै तू? बैठू। हैं? हम तोरा अर्जुन के कथी के कमी देलियो? बनि कऽ कऽ दूध कऽ कऽ धनिया कऽ कऽ सबके जे खैले से आनि के देलियो, जहाँ से भेलै तहाँ से। आ एक मुट्ठी मांस मांगे गेलियै तऽ दुनू प्राणी हमरा याद पर के ठोंठ लऽ कऽ हमरा भगा देलक। तो तोरा कहलियो गे माँ, उ भीन बुझ लेलके, भीन भऽ गेल छी हम तऽ आब हमरा मतार बाप कोई नहीं है, बुझली ने, हमार कोई नहीं छै, सब वीरान भऽ गेल ओकरा लागी। तऽ तू कैला जाइ छौ ओकरा लग? नहीं जो, कुछो खाए के मन करे तो तू हमरा कह, कुछो पहना के मन करे तो हमरा कह, आ हम नहीं छी घरे तऽ हमरा बो के कह। हाँ। बुझली? लेकिन वही सार के, वही सार बेटी के नहीं कह। कैला ओते जोर से बज फेरो झगड़ा करे लागी? छोड़ ने दियो ओकरा लागी, अर्जुन लागी ओकर मतार बाप सब ओकर ओइ बहू है, बुझली? सर के महारानी है महारानी, टेंशन नहीं कर तू। हम जाइ छी अखिनते चौक पर, अखिनते मुर्गा खेबै कि खस खेबै? जो न जे मनो तू से लऽ लिए। तू नहीं कान खींच, तोरा हम कुछो कमी नहीं करबो, तू टेंशन नहीं कर, नहीं कान जाओ, माइक लगा जाओ। जाओ। माइक लगा। मांस लाबि दियो ने। हम लाइव लाइव दै छी अखिनते। ओरिया लिअ ना, जाओ घर में। जाओ, लहसुन तहसुन जे तू से कर, हम लकैली। कान खींच ने, घर में, घर में सब खुशी से रह, जे सार के कर के मस्ती मत कर के तो कर दही ओकरा, लेकिन तू सब चिंता नहीं, नहीं रह, हम अइली अखिनते।